नेपालक तराई आ कोसी नदीक जल अधिग्रहण क्षेत्रमे लगातार भऽ रहल बरखाक कारणे एक दिस जतऽ कोसी नदी उफान पर अछि तऽ ओतहि दोसर दिस नेपालमे सप्तकोसी नदीक बान्ह टूटि जेबाक सूचना भेट रहल अछि, जाहि कारणे मिथिला प्रक्षेत्रक अररिया आ सुपौल सहित कोसी क्षेत्रक विभिन्न जिला सभ पर बाढ़िक खतरा मर्राय लागल अछि। जनतब दी जे नेपालक सुनसरी जिलाक बाद मोरंग अबैत अछि, जतय जोगबनीमे भारत आ नेपालक अंतर्राष्ट्रीय सीमा छैक। सप्तकोसी नदीक ई बान्ह टूटलासँ अररिया आ सुपौलसँ सटल कोसी क्षेत्रक जिला सभक लमसम 4000 घर प्रभावित भऽ सकैए। से खतराके देखैत संबंधित जिलाक प्रशासन खतरावला क्षेत्रके चिन्हित करैत स्थानीय लोक सबके सतर्क रहबाक आ संगहि आवश्यक सब सर सामानके उचित स्थान पर लऽ जेबाक अनुरोध केलक अछि। तऽ एखनुक सबसँ बड़का खबर ई जे एक दिस जतऽ कोसी नदी उफान पर अछि, लगातार जलस्तरमे वृद्धि भऽ रहल अछि, तऽ ओतहि दोसर दिस नेपालमे सप्तकोसी नदीक बान्ह टूटि जेबाक सूचना भेट रहल अछि, जाहि कारणे मिथिला प्रक्षेत्रक अररिया आ सुपौल सहित कोसी क्षेत्रक विभिन्न जिला सब पर बाढ़िक खतरा मर्राय लागल अछि। सहयोगी विनीत के संग समदिया डॉट कॉम लेल हम अक्षय।